हम तऽ एतऽ नहि छै जे कतहु गेलियै मंच पर गानि नचा लेलियै आ चलि एलियै हन। हम तऽ नहि छियै नचनिया गारि गबनिया। नचबैके लेल अहाँके क्षमता लाइन ने अलग चाही यऽ, यौ। हमर लाइन अलग यऽ। दुनू आदमीके गारि लाइन जखन नचबैके अलग लेल यऽ तहन क्षमता कथीके चाही। हेलो। हँ भाइ, राधे राधे। राधे राधे। राधे भाइ बाजै छियै? हँ हँ, बजै छी भाइ। हम जय प्रकाश बाजै छी जानकी न्यूजसँ। की हाल चाल? ठीक छै। कहलहुँ जे भाइ साहेब, अहाँ हमर विरोध करै छियै। के कहलक यऽ? ककरा लग केलियै यऽ? जिनका अहाँ फोन केलियै जे जयप्रकाश के जानकी न्यूज पर अहाँ इंटरव्यू किया देलियै, से आदमी हमरा फोन कऽ कऽ कहलथि पूरा एविडेंस के साथ। के छलै से तऽ कहू। प्रिया प्रशांत झा जी के अहाँ प्रशांत जी के फोन केलियै जे अहाँ जानकी न्यूज पर किया इंटरव्यू दै छियै। जानकी न्यूज पर जते कलाकार छै सब हुनका नहि देतै इंटरव्यू पुरनका एको गो, अहाँ हम किया किया देलियै? कहबै प्रिया प्रशांत झा के यौ? किया कहलियै? हमरा ओ आँय? कहलथि हन जे हमरा राधे भाइ मना केले जे बवाल भऽ गेलै जे यौ जानकी न्यूज पर किया अहाँके नाम आ जूली झा के पिताजी के नाम हमरा कहलथि जे दुनू आदमी हमरा फोन केने छलथि हन। नहि, ओ अपने अगाहे कुकुर भूकै छथि। हमरा सबके कोन मतलब है? कहलकै से से फुर्सत नहि दियर मांगे चुम्मा। हमरा सबके अपना काम से फुर्सत नहि, इएह काम करै लए जाइ छी सर। देखियौ राधे भाइ, कंट्रोवर्सी अपना जगह पर होइ छै, जे भी कोनो रहै छै अपन अलग मैटर रहै छै। यदि हम मिथिलामे काज करै छियै, अहाँ हमरा एहि रूपे डिस्टर्ब करबै तऽ ई दिक्कत वाला बात छै, बुझलियै? हमरो अहाँके सकरीमे रहि रहल छियै, हमरो शिवरामे घर छै, कोनो ज्यादा दूरियो पर नहि छियै या कोनो एहन नहि छै जे हम मिथिलासँ बाहरके छियै या अहाँ मिथिलासँ बाहरके छियै। दुनू अहाँके आदमी एहिठाम काज करबै। देखियौ, दुनू आदमी काज करबै। अहाँके लाइने अलग यऽ, हमर लाइन यऽ। हम तऽ एतऽ नहि छै जे कतहु गेलियै मंच पर गानि नचा लेलियै आ चलि एलियै हन। हम तऽ नहि छियै नचनिया गारि गबनिया। नचबैके लेल अहाँके क्षमता लाइन ने अलग चाही यऽ, यौ। हमर लाइन अलग यऽ। दुनू आदमीके गारि लाइन जखन नचबैके अलग लेल यऽ तहन क्षमता कथीके दुनू चाही, आदमीमे सब नहि विवाद? कऽ सकै छै। आँय? सब हमरा नहि अहाँमे कऽ तऽ गारि विवादे नहि नचेनाइ हेबाक जरूरी चाही, किएकि दुनू आँय? आदमी दू तरफके छियै। नहि, गैर नचेनाइ अहाँ जे बुझै छियै ओ साधारण गप बुझै छियै अहाँ? कोनो बिल्कुल साधारणे बात छै कि ओ के साधारण बात नहि छै तऽ की ओहिके बात लेल छै? लोकके जिंदगी गुजरि जाइ छै हँ, तैयो नहि होइ छै। से नहि गुजरै छै यौ। देखै छियै एखन कतेक रोड पर अथी छै पड़ल रहै छै ओ सब कऽ कऽ ओ कऽ, हँ, तऽ बुझलियै? जकरामे जे जबरदस्ती कलाकारी करतै ओकरा तऽ हेबे करतै। जबरदस्ती लेकिन नहि, हम जकरा कहै छी सरस्वती राधे अहीके भाई, लेल भेजने छथिन अहाँ ओकरा लेल ओ बहुत मेहनत कऽ के आयल छै। अहाँ हमर विरोध करबे करबै? आँय? हमर विरोध करबे करबै? हमरा अहाँ से को हम आइ तक अहाँके फोनो केलहुँ हँ? अहाँ से हमरा बातोचीत यऽ? हमरा अहाँसँ बातचीत नहि यऽ या कोनो एहन सब अहाँके नहि यऽ। हम किएक अहाँके विरोध जकर हम करब? मिथिलामे हमरा मैथिलीमे जकर इंटरव्यू लऽ लेबै जकर लिसन, गायकके तकरा अहाँ हमरा मना सुनू करबै जे किया देलियै इंटरव्यू? यौ, तऽ हमरा केओ प्रूफ दौ, के कहलक यऽ ई बात? प्रूफ तहन हैया हम ऑडियो रिकॉर्डिंग वायरल करू से कहू। वायरल कऽ दियौ। हम कह दियै ने जो आदमी कहलथि हन जे अहाँके नाम जे हँ हमरा राधे भाइ केलथि। हँ, तऽ ओ चीज नहि, अहाँके सबूत अहाँके हम सबूते कहि के देब ने हमरा हमरा यदि जयप्रकाश राधे भाइ अहाँ ज्ञानी आदमी छी, सबसँ पहिले नहि, हम वैष्णव अगर छी, ई कहि दियै शंकर जे छी, हमरा शान्ति जयप्रकाश लेने छी, गायक पहिले सुनि लिअ। अहाँके हम बहुत आरामसँ व्यवस्थित हम मानै छी, ताहि दुआरे अहाँके फोन केलहुँ। जगह नहि, पर तऽ अहाँ विरोध जे छै हमरा अपना कहि जगह पर, रहल ठीक छियै छै। जे हम कॉल जी। रिकॉर्डिंग वायरल कऽ दियै तऽ ओकरा अहाँ प्रूफ लगेबै ने भाय? ओकर हम जे ओकरासँ बात केलियै ओ हमरा कहलकै राधे भाइ फोन केने छलै हन, हम मनोज झा जी हमरा एकटा फोन गप केने सुनू। छलै हन। आब एहिसँ बड़का प्रूफ होइ छै कोर्टमे जे ओ ठाढ़ भऽ कऽ कहतै ई दुनू आदमी हमरा केलथि। राधे भाइ हूँ। अहाँ ज्ञानी आदमी छी, अहीँसँ पूछै छी, ओ जे जेथिन आ कहथिन तऽ उएह मानल जेतै कि ओहिठाम कहतै नहि आओर किछु प्रूफ आप लेके आइए? बिल्कुल ने, हम अहाँके कहि दी जे हम हमे फल्लाँके मर्डर कऽ देलियै तऽ कोर्टमे सीधे कहि देबै जे हम मर्डर कऽ देलियै, ओहिसँ भऽ जेतै कि प्रूफ चाही? अरे लेकिन